सासुरसँ एलै हँ ने तऽ मोन चढ़ल बढ़ल छै। ओकरा घरवाली कहलकै जे अलग भए गेल, सएह तऽ। हँ, आइ बियाहके 6 महीना नहि भेलै आ घरवालीके माथापर बैसेने छै। हम तऽ कहि देलियै जे कोनो किछो नहि बाँटल जायत, अलगे रहैके यऽ ने तऽ चलि जाउ दलान परका घरमे। हँ, ठीक छै, राखू अहाँ। एखन दिमाग एखन हमर खराब भऽ जेतै जे जकरा एते केलियै से। कहलियै भौजी भैया के? कथी कहबै भैया? कहियो भैया जे के की कहने छलहुँ से कहबै? कहलियै? कोनो किछो के बंटवारा नहि हैत। भैया कोनो मालिक नहि छै, हम छियै मालिक। देखू, हमरा 4 दिन से खाली बुझलहुँ दौड़ा ने? दौड़ाउ नहि। हम छियै मालिक। आइ अहाँके घर वाली ओ, सास ससुर आइ अहाँ बाँटै मालिक छियै। लेल। हँ, तऽ हम बाँटै पर मे तैयार भऽ गेल छी। आ जे भाय तन से पोसि पालि कऽ पढ़ेलक लिखेलक, बियाह दान केलक, से किछो नहि, से छुछुन्नर हँ, भऽ भूलि गेल। जाउ, भूलि हँ जाउ, हमरा बंटवारा करू। किछो बंटवारा नहि कथी हैत। अहाँके चक्कर में हमर भौ आब नैहरे तहन में किछो रहत? बंटवारा आँय? नहि हैत। बौह सब कानैत अहाँके यऽ। करमाती। हँ, बौह अगर कानैत मेल यऽ। मिलाप जे रहितियै तऽ एना नहि हमर होइतै। कर हमर जे रहितै ने करना तऽ हम तऽ कहियो नहि, लत हमर लत हमर पटा कन्या खा गेल हमर रहितै। बहु खराब बुझलहुँ है। ने? हमर आ बहु 6 खराब। महीना अहाँके बौहके एला नहि भेल, अहाँके बौह बड़ बड़ गिरथै आ हम बड़ छुछुन्ने। हँ। हँ, तऽ जते हक सएह तऽ। अहाँके ओते हक ओकरो है। तऽ हकके बात ओकरो है। करै छी ने तऽ घर बनैमे तऽ नहि देने छियै एगो रुपैआ। हँ, तऽ चलि जाउ कुछ दलान नहि परका जाने छौ घरमे। बाप समय के सएह है। ने? आज हम कथी बाप बंटवारा ले समयके यौ? कथी बुझ कथी बापके हँ, समयके अहाँ रहबै छियै? ईटा वाला हँ घर में, हम रहबै हँ, झोपड़ी रहबै में। अपना आँय? घरवलाके कमाइ पर। हमर घरवला सीना फूलि कऽ तखन कमायत, हँ, तखन तऽ आब बनेने बंटवारा छै। करू। हँ, बँटवारा की बहुत करू? बर्दाश्त कऽ लेलहुँ। बापके समयके यऽ तऽ बाप थोड़े ने बनायल छल, एगो झोपड़ी छल तऽ धनि ओहि हमर लेल हमर घरवला। बहू के देन छलै झोपड़ी में, अहाँ रहियौ ईटा वाला में। हँ, तऽ ईटा जाउ वाला। ईटा ओतऽ दलान पर काम। एहिमे नहि, ई घर नहि खाली हैत, ई घरमे कोनो हम बँटवारा कुछो नहि नहि हैत। हम टाइम बीतल जाइ है, हमर बहू नहि नैहरा में रहतै एते दिन। अहाँके बहू नहि नैहरामे रहत ने तऽ माथा पर बैसा लिअ बहूके आ पूरा चौहद्दी घुमि, बुझलहुँ? बंटवारा करू। पूरा चौहद्दी भैया जाउ के घुमि। कहियो बंटवारा करे आ नहि भैया आबे किछो तऽ अहाँ बँटवारा बंटवारा नहि करू। हैत, किछो बँटवारा नहि कथी हैत। बुझि गेलै? हमर बाप माय हँ, मरि गेलै तऽ अहाँ अहाँ बेईमानी कथी कऽ के बुझि रखि गेलियै लेबै? यौ? आँय? अहाँ कथी बुझि गेलियै? बेईमानी कऽ के रखबै जतेक हमर अहाँके हिस्सा? बियाहमे आ जतेक अहाँके खुएलो पिएलो, सभटा एक एकटा हमरा दऽ दिअ गुजरि चिन्त कऽ, हँ। तखन बँटवारा हम कऽ दै छी। नहि, बुझलहुँ? हमर बाप जे भैया के शादी केलकै तऽ सब पैसा ले लेलकै। बाप तऽ जन्मेने छल भैयाके, अहाँको भैया जन्मेने छल? हँ, से कहू ने। ज्यादा उल्टा पुल्टा नहि बोलू। कथी के उल्टा जल्दी पुल्टा? बंटवारा करू। कथी बहुत उल्टा पुल्टा? 4 दिन से हँ, हम बैठल उल्टा छी। पुल्टा तऽ अहाँ बाजै छी। 4 दिन नैहरा में रहू, हमर 10 बैठल दिन है रहू, खाली, आँय? ओनाहिते नैहरे मे रहू, बुझलहुँ? आ नहि तऽ हँ, आब तऽ आने अहाँ के तऽ तरफ अहाँ तऽ इहे सोचै छियै कि किछो दुनू बँटवारा प्राणी नहि लह रहे अलग। किछो बँटवारा नहि हैत तखन। हमरा जे किछो बँटवारा नहि हैत। जब मनसा बँटवारा करबै तऽ मनसा के खाय जेबै। हमरा तऽ लागै कि मनसा अहाँके आब खाय जेबै। बेईमानी केने थो। हँ, बुढ़बा के बेईमानी केने माने हम संपत्ति अहूँके हड़पबै। खाय जायब, बुझलहुँ ने? अहूँके बुढ़बा के खाय जायब। संपत्ति। सएह तऽ कहै छी। ये केनो नहि होय देब। सएह जाइत तऽ। हम 10 आ गो यौ, लोक के अहाँ कहै तऽ एहन बुड़बक छी ने जे दोसर के खा लेलियै, दोसर के अथी कऽ लेलियै, ओहि पता भागि देलियै, बुझलहुँ? पतहगना महींस छी। हँ, तऽ जाइ छु ने। पतहगना आब एना महींस। नहि होय वाला है। आब जाइ छु हम 10 गो लोक के कहे, मुखिया सरपंच के, केना नहि बंटवारा करै छै। बजाउ ने मुखिया सरपंच के, हमहूँ नहि डरै छियै, बुझलहुँ ने? तुरंत मुखिया होतै, सरपंच तुरंत। अहीं आब तक नहि आब बहुत चिन्हैए। बर्दाश्त केलियै। एगो अहीं तक नहि चिन्हैए, हमरो चिन्है छै तऽ मुखिया जाउ ने सरपंच। अहाँ चिन्है, हमहूँ जाइ हमरो छी। घरवला के चिन्है छियै, तऽ जाउ बजेने आउ कोन मुखिया हँ, सरपंच तऽ के। जते है ने सब बंटवारा कऽ लेब। आ ओ बहुत हो सास गेल। ससुर पर जे कुदै छियै, सास ससुर हँ, नहि तऽ काम कुदबै ने, देत हमर अहाँके। साउस है तऽ है कुदबै ने? ने। ओ सास ससुर पर नहि काम देत, हँ, हमर बुझलहुँ? साउसे आ काम साउसो देतै। ससुरके एनाहिते बज्जर गिरत, अहाँ एनाहिते जैसन लगा अहाँ देत। जैसन जे ठीक छै ने? बेईमानी करबै। एनाहिते बज्जर गिरल रहत, नीक नहि हेतै केहनो हमर है तऽ साउस हमर ससुरके। बाबू है। जाइ छु हम मुखिया तऽ जाउ सरपंच के बहूके कहै माथा लेल। पर लऽ बहुत जाउ, मुखिया सरपंच।